यौ हमरा से रोटी नहि बनत, अहीं बना लिअ ने, हाथ पाकि जाइए। देखा सुनी में तऽ बड़ कहने रहियै हमर माँ के जे हमरा सब किछु बनबऽ अबैया, आ अहाँके एतऽ की भऽ जाइया? देखा सुनी के छोड़ि दियौ ने, देखा सुनी में तऽ अहूँ डिंग हकने रहियै कि हमरा 50,000 रुपैआ दरमाहा मिलैया। मिलै कते या? 22,000 रुपैआ। हम किछु कहलहुँ अहाँके? अहाँके कोनो दुख नहि ने होइया ये? सब किछु तऽ अहाँके हम आइने दै छी, आ साँझ के जे छै से पानी पूरी 10 रुपया के सेहो खुआए दै छी। हम जते सुन्दर से अहाँके राखै छी, दोसर केओ रखबो नहि करत। हाँ यौ छोड़ू ने, जतेक अहाँके दरमाहा यऽ ने ओतेक हमर संगी सबके देखियौ ग, सबके घरवला मेकअप के सामान आनि कऽ दै छै, ओतेक ओकरा सबके मेकअपे के सामान भऽ जाइ छै। किया हमरा नहि शौक है कि हम मेकअप करी, कनि आँखि में लगाबी, कनि ठोर में लगाबी, कनि गाल में लगाबी, हमरा नहि शौक है की? दू पुट्टी कयल लड़की हमरा नीको नहि लगैया। अहाँ जे अखन एहन लागि रहल छी बिना पुट्टी के, मोन भऽ रहल है कि हम अहीं के देखैत रहू। धुर छोड़ू ई सब बात, अहाँ की खायब आइ से कहू, आइ अहाँ हम सब किछु बनायब, की खाय के मोन होइया से कहू। बना लिअ, किछो बना लिअ, अहाँ प्यार से जे बना दै छियै सब किछु नीके लगै छै, खाली कनि रोटी पातर पातर बना। कमाइ तऽ छियै भाय 62,000, लेकिन ओकरा कहने छियै 22,000। हँ, कियाकि बाहर वाली पर सेहो खर्चा करऽ पड़ै छै, मतलब बाहर वाली नहि। क्या बोला तूने?